गई दे आ गई ओकरा खेत में बाढ़ वाला पानि अबिते है नहर दऽ कऽ हम अपना में कनिका बहा दै छी। हाँ, हे राम, ई तऽ कपूरा पूरा केना दिन भऽ जाय। दूर कहलियै छाड़ा के आबत, हमरा अकेले बुते ई होय वाला है। दूर तोरी के जगह बना दै छी, कम से कम जइबो तऽ करतै ने। पानि अयतै तऽ सीधा सड़क सानी चलि जेतै। आइए कथी कर छी हमरा आइ पहिए गई दैया, गई दैया। ये दीदी ये आइए पानि काटि देलियै अहाँ में तऽ नदी वाला पानि अबिते हँ ने, तऽ एहू में चलि अयतै कनिका। अगे सौतीन, हमर खेत कथी बुझाइ तोरा न होय जाहि में से पानि तोपरा में धरै छै। तऽ अहाँ में ओ भरि गेल हँ, कनिका चलि जेतै तऽ की भऽ गेलै? हम तऽ पटाइने छियै। तऽ आइए नदी के पानि अबै, झूठ नहि बाजू। कैला हमरा खेत में से पानि ले सौतीन का कखनो खान दे है बक्सिया ही कहा के अपना खेत में पानि पटबै में नहीं साकै। हे फालतू के बकवास छोड़, चलाओ तो कोदारि। गझसिया ही उल्टे चोरी कर छै, ऊपर से सीना चोरी कर छै। ये कैला ओना बाता बाती कर छै, अहाँ ने तऽ अबिते हँ ने। धोचिया ही के देखी त एते मेहनत हम सब खेत में पानी देने जा सब अबे धोचिया ही काटे लागी। गार नहीं पढ़ू कह दै छी, हमरो खेत में तऽ पानि के जरूरी है ना। अब एक समाज के आदमी छै, कनिका धैये लेले हमरा में तऽ कथी बजैती यै? ज्ञानी पुत्र यही एक समाज के छी त कथी सब चीज तोरा अपन नाम पर लिख दिया आय, वही दुआरे त केहन छै जब बेटा रहतो नहीं पुत्र बनल छै। देखियो दीदी, पानि नहीं दिया के हम तो सोहरदम मने कह दू, हम अभी तक बंद कर देब, लेकिन हमरा बेटा लगा के नहीं गाड़ पड़ू। कथी ये हमरा कोनो भगवान बेटा नहीं देने हबा? हाँ देने हो, एहन बेटा देने हो जब समाज में मुँह लायक देखाबे लायक नहीं रह देने बात करे हब। आय या भगवान ओकरा ओहन बनेने है तो हम कथी कर सकै छियै आय? लेकिन गाड़ नहीं पड़ो, हम अहाँके पाना कथी कहै छी तब सुनबे नहीं करी हब, खाली लार लार के अथी में रह। बड़ भागल आब कह दै छी, एना जे कैला कोनो टांग उंग टूटि जेतै तऽ हमरा साँझ अहें खेतै आय। भागत जाय जैसा साँझ जब विदेश में गेलहुँ तऽ घुरि कऽ तकबे नहि करियौ आ बात करै अबै तऽ हमरा लग नहि। अहाँ तोरे मुँहे नहि लगेबै, बंद कर दै छी। बंद कर, बंद कर सौती अबै हवा सिधिया सिलिया के बात कर। नहि बंद करबू, कथी कर लेबही गया? जो ना उपजानी होता नहीं, हम जाय से तोरा धान के उखाड़ देलियौ ना तऽ हमरो नाम उछानरपुर वाली सौतीन कहाँ के आई नहीं एती। हम खेत ला तऽ सब हमरा खेत के पानि अपना खेत में धलित। एहन का आदमी भेलै या जे एक दोसर के देखने जर हबा। सौतीन के बढ़िया से बांधी पड़ती आप। सौतिनिया के चक्कर में पियबू दूबर भइल। गे दैया, गे दैया, सही में हमर घर वाला दोसर जोरे फंस गेल है। गे रील बनैले तू? हाँ गे, देखी ना, हेवा बना देली। ओइ कोढ़ी वाला पठा देबे। देखी के चक्कर में पियबू दूबर भइल। गे दैया, गे दैया, कते सुंदर लगी छौ। एगो बात मालूम हो सहेली? कथी? ओ टोला के छौड़ा हो ना लोला। हाँ। से हमरा से लव करी, लेकिन हम ओकरा भावे नहीं दै छी। गे सावन चल एली, दूगो मेहंदी के ठोप धऽ दे ना। होते पारि देबू हम की। अभी पारि दे। हाँ, लेकिन तू बड़ सुंदर लगी छ मोबाइल में। हाँ गे, गे सखी एगो और वीडियो बना दे ना, हाँ, ले। गाना गबै छी। भेल ना? हाँ ले। हमर सैया हमर राजा, हमर सैया जी दिन में ना बोले, रतिया में चोली खोले। कते नीक लग्यो गे सखी। भे गेल? हाँ भ गेल। कथी होइया तरे? कथी कथी होइया सौतीन? तोरा घर कथी कर छी गे? निकाल तता से, निकाल ना। कहल कऽ वीडियो बना दिए तऽ बना देले तो कहीं का। निकाल ना। ये वो नकला मार छी ये। निकाल तता से। कथी रे, कथी रे? मुगे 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 वाला के सखा टाटे वाला ले ठोठ हम चाट दे पितला रे लत खाली सब। गे सौतीन हमर ओरनी छोड़ दे, हमर इज्जत देखाय, हमरा देख के जली छौ, हम हमरा जी का मुंह आय। ले टाटी वाला ले। तू मार दे चाहे काट दे, हम नहीं खोलबो तो नहीं खोलबो। हे गोर लाग के कहै छु तोरा, ई वेशभूषा छोड़ आ जब छौरा छै त छौरा वाला कपड़ा पहन। तोरा चलते लोग हमरा रास्ता पर आने चल दे। तू कोन कोन सोचाई हम मतार बाप ला। तू मार दे चाहे काट दे, बा कर तोरा घरे में नहीं रहब, हम जाइ छी अपना। कतऽ जाइ छी रे? गोदे आगे कते बिख है छाड़ा के भरल। भगवान ओइसे बढ़िया बेटी दऽ देती, कतऽ से ई काल मुँह दई दऽ देलकै, हम मरबो नहीं करी करी बा। मेंग फुनी के दिन में कत्ता हम घास काटा जाओ, आई बकरे सब क्या भेमिया नहीं पकड़ने, वही दुआरे छोड़ छोड़ि दै छियै पत्ता फूल लऽ जाइ छियै खाय के तऽ खैतै नहि खाय के तऽ मरि जेतै हम भकरी सब सब परेशान भऽ गेल ये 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 गरैया ये तोइला कहने छियै ए सौतीन कहि दै छी हमरा गरैया नहि कहो कही के अब तऽ फूलमती कहू बुझली ये यहाँ पागल भऽ जाइ छियै अहाँके गरैया नाम मतलब केला फूलबतिया फूलमतिया कहू आँय गे सौतीन हम अपने से अपन नाम धैलियै फूलमतिया तोरा कही के हौ न तऽ हमरा फूलमतिया कह गरै कहले न तऽ सोझे हम छोटा पकड़ि के उखाड़ि लेबू हँ आँय ये गरैया ये मतार वाला चूड़ी ई सब छी पहनने ए ओहन बात बजबो नहीं करब हमर घर वाला कीन देले हरियर हरियर चूड़ी ये यहाँ के घर वाला के घर वाली कथी बाजै छी पागल छी मौगी आबा कहाँ गेल तऽ आ ये दिमाग नहि बता फे आय मौगी वाला चाल करै छी छे आ ये अहाँ ओतऽ केला मुँह चलाबै छै गे माय गे ये यहाँ के कथी भेल मर्दबे ठीक छी लाली पाउडर लगा के चूड़ी पहन के कथी अहाँ मौगिया छी आय मौगिया नहीं छी हमर नाम है फूलमती हम लोग मौगी छी बुझली कि ना हमर घर वाला है कुछ दिन में एगो बेटो होतै टेंशन गे माय नहीं लो गे गई दैया गई एकर दिमाग खुसक गेल है बुझाइ पगला गेल है कनिका यै आ यै अहाँके दिमाग कम भऽ गेल हमरा चिन्है छी हम के छी से ना। हमर दिमाग कम नहीं बुझाय अहाँ के दिमाग खसै गेल अब बुझली कि ना गे दैया गे दैया गे सेनुरो के ने क्या सेनुरा देलका हमर घर वाला सेन रहतै तऽ के सेन रहतै गे माय गे गयहन मौगिया के देखले या जाओ यहाँ से हमरा मुँह लगबऽ के नहि हाँ, ताहि जाओ। दुआरे ढिमकी के बेटी नहि भेलै कि बेटा बेटी एकेटा भऽ गेलै बेटा उहे बेटियो उहे बात सौतीन कहीं के हे करीबा हमरा सौतीन कहलन तऽ ऊपर से नीचा दागि देब हम काम सौतीन छी एकर देखी तऽ किया नहि देवर होतै आ सौतीन कहि कऽ गेलै या ए काका रे सार कोदारि लऽ कऽ काटि देबो कोना हमरा जिसकेबे सर ए काका काटि देबो केहन छली मर्दाबा गे दीदी गे दीदी एक के धक्का में दिल के घंटी टन टन बजी है सार मौगिया बा सबे घंटी के टनटना देबू हम डर न लगे छौ पानी बिना तर पतावे हमारा के सऊदी रे भौजी रे भौजी रे सार नहीं तर पानी बिना तरपत आ रे सारे दिमाग ना हो छे छौरा आ सार मौगी बन बन के मौगी बन बन के कथी है रे कथी है है सार अहाँ ओना केला करै छी आँय सारे यहाँ नहीं कहना हमरा हो कहना रे सार हो कहना केना कैला ओना हाय। करै छी जान सार देखबे दोसर दिन लागी सार कन पट्टा हम झाड़ देबो मौगिए ने बनबे से सार हम कट बस राजा जी अहाँ मारै छी हमरा पीठी पर चोट लगे दिल पर हाय रे सारे रे पागल छै कि कथी छै रे सार एते मारली हो तो ये तोरा कनिको ना लाज लगे छौ रे सार चल जा ना तो अपना बहिना के ग्रुप में वही रही रे सार ये आइया केला वना गांव के आदमी के तंग करे छी आए गांव उठ पे कि ना उठ आए के बात कभी जिसका भी जिसका भी नहीं जिसका जिसका भी सा भगले कि ना भगले सार नहीं तर घंटी बजबिए कहाँ दुनी बड़ घंटी सार मतारी दे है जे पूरे गांव छिछिया जी कि हमर बेटा के लोग कनिका बढ़िया बना दे बढ़िया बना दे ई सार मौगी छौरी जका बन बन के लिपस्टिक चिपस्टिक टिकली मेकअप क क के क क के पूरे गांव के छोरा के ई बेहोश केने है बेना होकैत रहब आँय कि खेतो ला जायब तऽ कथी करियै पानि पड़े देखियौ ने खेत में पानि लागल है कि नहि लागल है पानि लागल हम कथी करियै लागल खेत में पानि लागल बेना हो गेल हब मौगी नहीं ता तऽ हो गेलै बेना खेत में नहीं जाय सके हा क आइए अहाँ छै मर्दावा कि हम छै मर्दावा ये हम जब खेत में काम करबै त अहाँ घर में रह के कथी करबै जाओ नी महा हे बेसी बजू ने देखै छी बेना एके बेना मुँह फोड़ि देबो हां खाली ओतबे काम फुराय हो मार सिवाय कोनो काम फुराय हब अहाँ के से हाँ ओ मामा ओ मामा ओ हमने जनलियो कि तोहर दीदी हते कसाई हमरा मार पीट के घर से भगा देलको मामा कथी कैला ओ मामा ये कथी भेल करैया एक्शन गे साउथी हमर नाम करे या नहीं फूल मतिया कर ना तो तोरो लोल धर के थुइर देबू सोझे हम हम मन नहीं पीत हमरा लिपस्टिक लगेलियै आँय कथी करी मामा ई सब कहाँ लगा लै छै अब नहीं रहा है कथी कहै छौ मामा अब तोर बहन बड मार लगा हमरा ये बहिन के कैला नहीं समझाबै छै जब बुझै ओहन उ भइए गेलै त ओकरा कैला मारैत पीटैत रहे हरदम दीदियो तऽ तेहन है जब समझा दै छियै नहि मार झगड़ा करे के ते झगड़ा कऽ लै है हां ये देखै छियै बारम्बार मारि के पठा दे चलू ने दीदी घरे जाइ छै दीदी के समझाबै के लागी ले चल रे बताओ गरैया नहीं जाबो हमरा पेड़ मारते ले चल ना। मारते चलू ना हम सब जाइ छी केना मारतै आ ई हैंड बैग और केना लटकैले छियै ले चल दा चल ठीक से चला आ यौ ना केला कऽ के चलै छै निमन से सोझ धऽ के चलू ना रास्ता धऽ के निमन से कनिका लोक और देखते तो के हंसतै कन लोक सब हे सौतीन बेसी हे सौतीन बेसी जे बजले तो मुंह थुइर देबो मामा तू समझा ला एकरा बुझला कि ना तू तो तेहने छे हैं ले चल ले चल ओहि करनी पर मारैत रही एकरा दीदी की चुप कोनो बात स्वाद को होई है छोड़ दियो ना चलो ना ता सौतीन बज बेटी नहीं हवा। के चुपचाप चलू मुंह फूट दे एक्शन कतऽ चलि गेली कोरही बा है तऽ मोगिया बा बिख कते भरल है गै दिया गै, कते टेंशन हमरा भऽ गेल नहि खाय के मन करी नहि पिय के कोइ जे सुनतै तऽ हमरा तऽ जिय नहि देतै लोक कोइ मर्दवा के नहि फोन कऽ कऽ कहि दै हे भगवान ले चल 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 दा आए दीदी केना मारा एकरा केला मारैत अरे रहै छै दीदी फेर तू चलि गेलियै मामा घरे केला मारैत रहै छै दीदी अहाँ ओकरा आइ जब बुझै छै ओहन भइए गेलै उ तऽ प्यार से समझेतै कि मारतै हे कनिया तू नहीं बुझै छौ एकरा चलते हमरा भरि गांव के लोग कोई बाजऽ नहीं दैया मुंह उठा के आ ये दीदी ओ अपना मन से और बनेने है कि भगवान आब ओकरा ओहन बना देलकै तऽ कथी करबै लोक के तऽ ओने हंसै वाला मुँह रहै है लोक सब ओने हंसै तऽ हंसै दियौ ये मामी मारी पीटी से बात छोड़े दू कहियो कहियो तो ई सौतीन हमरा खाऊला नहीं देत रहे कोहिबा जन्म लेते हे कहिया ने मर गेला आइ सोहरिया घर में आ ये दीदी ओना अहाँ जे बजै छियै आँय ओहि समाज के लोक के था पाबि नहि तऽ उठा के लऽ जायत दुइये दिन हमरा लए चलि गेल तऽ केना मुँह लटका के बैठल छलियै ओहि लए सही बात कहियो दीदी एकरा प्रेशर नहीं करी ओना दिन जब कोहन कुछो भ गेलू ना त हाथो तर के जइबे आ लातो तर के जइबे एक्शन कोनो दिन कुछ भऽ जेतौ तऽ लातो तर गेल हाथो तर गेल जेतौ अरे नहीं मारबो चल ना हे दीदी प्यार से समझा के रखबे ना तऽ ओना नहि करतै उ गरैया हे कनिया की कहियो एकरा चलते गांव में कोई हमरा चलन दे बात बात पर धमकी देत रही ओनाहिते लोक सब कहै है कहै वाला के कहै दियौ होते आब नहीं कुछ करबे चलू। लू गरैया